अरे चूल्ही हम जारै छी, रोटी हम बेलै छी, आफद में हम जीबै छी। अरे बहु मरल डाका भेल, सारा इंडिया के टाका गेल, आफद में हम जीबै छी, आफद में हम जीबै छी। चूल्ही हम जारै छी, रोटी हम बेलै छी, आफद में हम जीबै छी। अरे बहु मरल डाका भेल, सारा इंडिया के टाका गेल, आफद में हम जीबै छी, घोटे घोटे पानी पियै छी, घोटे घोटे पानी पियै छी। बहु के नाव से जे है सारा इंडिया में 7.5 लाख रुपया जमा केने रहियै, फिक्स केने रहियै, आ से धोथिया जाय टुनकी के बीमारी में मरि गेलै। अब सब रुपया हमरा सारा इंडिया में फंस गेल। कहाँ दून जे है सारा इंडिया के जे है मालिक जेल में जाकर जे है चक्की पीस रहा हन। सबटा पैसा हमरा जे है माटी में बुझि गेल। की करू? आ तहिया से धोथिया जे गेल तहिया से देखियौ एनाहिते जोड़ी रोटी जे झरका कऽ हम जे बना कऽ खाइ छी का। कहियो तरकारी नीक नहि बनैया, कहियो जे दालि नीक नहि बनैया, आ चटनी थकुचि कऽ केहुना जे पीस कऽ ई जरलाहा रोटी खाइ छी। की करब, केहुना तऽ दिन कटे पड़तै। दिल के बात हम केकरा कहबै? अच्छा हे। केकरा कहबै दिल काका के बात? हैया छियौ रे चुनालाल, हैया छियौ। अरे बा, ओ रोटी बेल रहल छ, ओहो जरल जरल। आय की कहै छै? अरे किस्मते हमर जरि गेलै तऽ रोटी नहि जरतै। आय रोटी नहि जरतै। तू तऽ जनै छा कि काकी तोहर जे टुनकी के बीमारी में चलि गेलौ। से तऽ सही बात कहै छ। आ तहिया से अपने से हाथ पैर झरकबै छी, तब जाके दूगो रोटी आ बैगन के भरता तब बना के खाइ छी का। तोरा लग हम एहि दुआरे आयल छलियह कि देखक एगो शादी विवाह कऽ ले, अपन जिंदगी बसा ले, ताकि तोरो दूगो सोहारी कोई बना के देतऽ। आँय बूढ़ पुरान भेला, कोई देखनाहार नहि तोरा। बौआ रे, कथी लए आर कहर करै छै का? ऐं अब ई बुढ़ारी में के करतै हमरा से बियाह? ऐं धुर जा, के कहता के बूढ़ है? करतै? आ कहबो करबै जे हम बियाह करब तऽ लोक सुनि कऽ हँसबे करतै, हँसबे करतै। ए हो, लोक एहिमे किया हँसते हो? तू अकरहरे करै छ न। हँसतै नहि? कहतै बूढ़ भऽ कऽ जे बियाह के बात करै है। धुर जा। हँसतै नहि? हो, तू खाली हाँ भर न, हाँ भर न। हो हो, 2 दिन भूखल रह जबाक तऽ लोक तऽ एबे नहि करता पूछे ले, हाँ हो, खेलला कि नहि खेलला। से तऽ कोई नहि टोके वाला हो जे काका खेला आ कि नहि बियाह खेला। करबाक तऽ तोरा लोक हँसता। अपना सासुर गेल छलियै, बुझलह? हाँ हाँ। सासुर में भजिएलिए उजिलिए, एगो है, बुझलह, दोतिए है लड़की। है का? हाँ। रे बौआ, हे जोड़ी बन्हन ओकरा से लगा दीता लेकिन- हमर जिंदगी उधार भऽ जाइत। हे, बड़ सुंदर है जे बात है। बड़ सुंदर है। बाप रे बाप। बौआ। परी सनक है, परी बात तू सनक। कर बात ओकरा से, तू कर बात कर। बात करबै कि कऽ के आयल छियै? तू खाली हाँ भरि दक ना। बात कऽ के आयल छी? हाँ, पूरा फाइनले है। रे बौआ, एक अरे बेर हमर फोन उमर करबै। तोरा लागि जाओ रे, हमर उमर तोरा लागि जाओ। आँय हमरा लेल कते तू करै छ? बियाह शादी भऽ जेतौ तऽ बढ़िया रहतौ, उद्धार भऽ जेतौ, रोटी पकबै वाला एगो मिल जेतौ तोरा बढ़िया से। जो जल्दी बात के सेटलमेंट कऽ के राख, हम तैयार भऽ के अबै छियै। जल्दी हमरा घरे पर दऽ के अइहऽ। ठीक। हम चलै छियऽ। हे भगवान, हे दाता दिनकर, तू ताकि देला हमरा पर, ताकि देला। आब बुझियो हमर जिंदगी जे है दिन सुदिने भऽ जायत। गे सखी। गे बोल ने गे। गे उ पंठा मेहमानवा जे कहलको छाल जे पिलुआही पोखराही लगन जे आबे ले, से कते देर इंतजार करियो गे? गे यह तो छिए पिलुआही पोखर गे। जे त हमहू देखै छियै, लेकिन कहाँ आबे उ पंठा मेहमानवा? कखनी से फोन केने छलो तखनी जे आबू आबू आबू। आबि गेलौ। जे कहलियो ने गे सखी, थके वाला नहीं छौ। ए केहन छी? मेहमानवा। नमस्कार नमस्कार। दो छोरू, नमस्कार के ए मेहमानवा। हाँ हाँ। अच्छा, कहलू कि हमर टाइम भ गेल हन, हम फिर जायब कलकत्ता अपन ट्रेन में। हाँ। तऽ हमरा दऽ दियौ ने कुछो। अरे दऽ देबै, दऽ देबै। नहीं नहीं नहीं, दऽ देबै दऽ देबै, बात की बात नहीं, अभी दियौ हमरा। बहुत हाँ। बहुत धन्यवाद जे अहाँ पहुँचा देलहुँ एतऽ तक। आलू आलू 200 रुपैआ यऽ। चलू, कोई भाड़ा बात नहीं। किराया भऽ गेलै ने? सब भऽ गेलै, सब भऽ गेलै। हे, नीके जाते रखबै। हमर सखी के देखबे देखभाल ठीक से करबे। एकदम। ए एकदम सखी। सखी के देखभाल हाँ। करब। ये तऽ तू चलि जेबही गे? की करबे गे सखी, काज तऽ इएह छै ने गे हमर। तऽ फेर हमरा कुछ नहीं होते गे सखी, आब तऽ तोहर दुल्हा होतो गे। अरे चलू ना। जा जा, जाइ छी। जा। बाय। बाय। नीके जती रह, बाय। बाय बाय बाय। काजर लगा के आया हो हो, अरे लिपस्टिक लगा के आया हो हो, अरे काजर लगा के आया, लिपस्टिक लगा के आया, गीत मिलन के गाएगा गाएगा गाएगा, ओ आज घर मेरा बहू तो आएगा, आज बहू मेरा घर तो आएगा, आज बहू मेरा घर तो आहा आएगा। नाच ले नाच ले, तोरा चक्कर में रहब तहन तो तोर बियाह हो नहीं हेतौ। जा जा जा, अखने जे ओतै जाम वाला छलियै, देखै छी ने डाला सजेने छियै से, बजा बजा। ये लजाओ ना, ये आओ। बेचारी केहन होतै देखे में से नहीं जाय। ई अहाँके बुझियौ जे सैये के घर भेल। कोनो दिक्कत, कोनो परेशानी? ना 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 ना, कोनो काका। दिक्कत नहीं। काका, विलम्ब नहीं कर, जल्दी सन सेनुर भर, माला पेर आ फटाक सन घर ल जा। जय हो दिन दादा दिनकार, तू हमर पुकार सुन लेला कि बुढ़ारी में जे है अखनो गिवढारी करे खातिर जे है हमरा बियाह करवा देला ठरसा गाय। अहिना हमर जे है दिन दुगुना राति चौगुना होइत रहतै। जय हो जय हो बौआ, दीवाना दीवाना। काका काका। हाँ हाँ। हम जे कहने छलिया उ सब खर्चा कर ना जल्दी सन अखन। कथी? खर्चा बर्चा कर ना। खर्चा बर्चा? हाँ। ओ खर्चा बर्चा तऽ ठीके कहलही, दऽ देबो बाद में। ओह, अखन जे देबहक से आ बाद में देबहक से ओ अलग बात भऽ जाइ है ना। लेकिन तू एकटा खम्भे के बारे में कहने रहा। से तऽ सही बात कहै छा। अरे हरे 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 अरे, 1000 रुपया ले, 1000 रुपया ले, चल चल, भऽ जेतौ ने आधा। हम चल लियौ आब। कतऽ हौ? सुहाग राति मनाबे, सुहाग राति मनाबे। बुझा आ हमर खर्चा बर्चा दैये दे ना। नहीं, तब नहीं, जइहा। अखनी नहीं, अखनी नहीं, अखनी नहीं। हे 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 हे। शुभ समय में अशुभ वाला बात नहीं। हौ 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 काका हौ, खर्चा बर्चा तऽ बाद कम में भेंट करिया, बाद में जा, भेंट करिया। जा। हाँ, हाँ, बाद में भेंट करिया। बुझह बुझह, ई बुढ़वा बुढ़ौरा के जब बियाह भऽ गेलै तऽ देखलक केना गैर के भागलै घर में आ केबाड़ियो ठोकि लेलकै। आँय, आ जब नहि बियाह भेल छलै तऽ बौआ बियाह करा दे, बियाह करा दे, आ बियाह भऽ गेलै तऽ गेल सोहाग रात मनबै लए। बाप रे बाप, एहन एहन के बियाह करा दे। राजा को रानी से प्यार हो गया, पहली नजर में पहला प्यार हो गया, दिल जिगर दोनों घायल हुए, दिल के नजर दिल के पार हो गया, राजा को रानी से प्यार हो गया। इससे आगे मत बढ़िए। बोले क्या? ये कैसन बात बोलते हैं? हमें- आज सुहाग रात का रस्म है दोनों आदमी के, बुझे कि नहीं? आइए, शुभ शुभ दोनों आदमी जो है सुहाग रात मनाते हैं। हाँ, सुहाग रात तो मनाएंगे, लेकिन एगो मेरी बात समझ लीजिए। कौन बात है? क्योंकि- अरे आपको कोई तरह का दिक्कत नहीं होगा, बुझे कि नहीं? भगवान हमको जो है धन दौलत का जो है कमी नहीं दिया है। 14 कट्ठा के जो है खेती, मतलब क्या कहते हैं, जमीन में हम जो है बड़का दलान बनाए हुए हैं, बुझे कि नहीं? 16 गो भैंसी है, भूली भैंसी। हाँ, उसके बाद जो है तार का पेड़ है, खजूर का पेड़ है, बुझे कि नहीं? आ यारो खेती पथारी तो बुझिए जौने बन सब करता है। आपको कोई तरह का दिक्कत नहीं आपका होगा। करोड़ का संपत्ति है, अरब का है, उससे हमको मतलब नहीं है। अभी मेरी बात थोड़ी सी सुन लीजिए। थोड़ी सी? हाँ। कौन सा बात? बोले कि अब मेरे कस के भूख लगा हुआ है। ओ किसी अच्छे होटल में चलिए और होटल में जाने की क्या जरूरत है? अरे चट दही आटा को सानेंगे और रोटी अपने हाथों से बेल करके और तरक दही दाल चढ़ा देंगे और रोटी दाल दोनों आदमी मिल के खा लेंगे। आय, हाँ। ना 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 ना, किसी अच्छे होटल में चलिए। मेरे खाने का है यानी बर्गर, पिज्जा और ये मटर पनीर, ये सब, चिकन चिल्ली, ये सब मैं खाती हूँ। बर्गर, पिज्जा, चिकन चिल्ली। हाँ हाँ हाँ, मटर पनीर ये ये तो सब होटल खाती में हूँ। मिलेगा। हाँ। होटल में मिलेगा। हाँ, तो किसी अच्छा होटल में चलिए और अच्छा होटल में जाकर के मैं डिनर करूंगी और आगे बात बढ़ेगा। तो चलिए ना। चलिए ना। इसमें देर कौन बात का है? ले जहाँ रहेगा सैया वहाँ क्या कहना है? हाँ, चलिए। जितना होगा खर्चा हम उतना करेंगे। तो आपका क्षेत्र है, आपका गांव चलो, है, होटल आपका चलो। एरिया है, मेरे नहीं पता है, जल्दी चलिए। कोनो टेम्पू कर लेंगे आ दोनों आदमी चलेंगे आप होटल में। टेम्पू से चलिए या जैसे कौन भी गाड़ी से, लेकिन मेरा लेके नहीं चलिए। तो स्कॉर्पियो है, कर लेंगे। चलिए ना, चलिए चलिए, आइए आइए। बुझिए, हम कहें जे सुहागरात मना लेते, लेकिन आप कहे कि बाद में, तो चलिए आइए, चलिए आओ। रे यहाँ जे जे खेबै से अहाँके खुआब होटल में हम, बुझली कि नहीं? चलिए। हाँ। काका। हैं? कतऽ जाइ छथिन? जाइते माता ठोक देलक हैं। हाँ, मैं जा रही हूँ ना। मुँह किया लगबै छी क्या? क्या? मुँह नहीं लगा, ये तो- नजर के करा है, नजर के करा है। काका, हाँ। शादी कर लेलखुन? ये शादी के लिए कुछ के लिए अहाँ कौन मतलब है? नहीं, आँय? कन्या के देखते। बीच में टोकना यहाँ के जरूरी है का? हिनकर कन्या के देखते। प्लान बना के जाइ छलै दुनू प्राणी हम होटल के बाजी करे ला, आ बीच में टोक देलियै। नहीं कहली, जब शादी कर लेने छथिन तऽ कनि कन्या के देख लै छियै। मुँह तू नहीं देखियौ। दाय के दाय, कन्या कते सुंदर छै, बड सुंदर कन्या है, बड सुंदर छी अहाँ, बड सुंदर। कतऽ जाइ छलहुँ? जा रहल छियै डिनर करे के लेल। अरे कतौ जा रहले हैं, अहाँ के टोके के कोनो जरूरी नहीं है। मुँह झापू ना, मुँह झापू ना, नजर के करा है मौगी। चल चल चलो। अच्छा, मुँह झाँपू न, मुँह झाँपू न। कते बचतै हमरासँ, कते बचतै? जकरा पर तकलियै आइ तक कोइ नहि बच पैलै, तऽ ई केना बचतै हमरा नजरसँ? ये आगा रोड है, ओते पर उ जे है कि ओकर टेम्पू कऽ कऽ आ तब होटल चले के दुनू आदमी के। हाँ, जा जा। की होई है? मेरा माथा घूम रहा है मेरा। माथा घूम रहा है? अरे अखनी तो होटलो नहीं पहुँच लिए हैं आ रास्ते में यहाँ के माथा घूमे लगा। चलिए ना, जल्दी में चलिए ना। जा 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 जा। हये हये। क्या? ये ना केना होते? होटल तो यहाँ जाओ नहीं पेबै। आई कथी ला निकालिए घर से बाहर? सुनिए ई ना। होटल में जेबै खाना खाए ला। सुनिए ना। की भेल? मैं क्या डिनर करूं? मेरा अब लग रहा है जी ऊपर का घिंचने जा रहा। घर वापस चलिए। जी ऊपर घिसने जाइए? माथा चक्कर दे रहा है मेरा। बाप रे, बुझा गेल, बुझा गेल। वएह धोतिया के जे करमात है, वएह धोतिया के करमात है। हमरा बहू के बुझाय कऽ देलक, कऽ देलक। चलू चलू, घर चलू घुमि कऽ। बाप रे बाप रे बाप, हो दैबा, हो दैबा, हो भगवान माँ, हो भगवान माँ। ये कथी ला शौख में सोहारिया केला के तरकारी केलियै हो? ए कोनो सुख न सोगारै त पूरा भेलै आ धोथिया हमारा कथा हौ। पेशिए ओ देलक। काका। ओ आबो खर्चा उर्चा कला पार्टी दहक न। रे ठुना लाल, रे ठुना लाल, रे कथी खर्चा बर्चा हम करियौ रे? कथी की खर्चा भेल? बर्चा? किया कानि रहल छ? रे हमर दुख तोरा नहीं देखल गेलौ त तू हमरा जे एकटा बहु करवा देले आ तै बहु के धोछिया नजर गुजर लगा देलकै रे। नजर गुजर? हाँ, ये दोनों प्राणी के हम ये की निकल भेल जाइ ये? छलियै होटल बाजी करे ले आ से हमर बहु के देखल नहीं गेलै, वएह चौरा पाटी वाले धोतिया जे तकरा। अरे बा, रास्ता में टोकि देलकै आ तखने से हमर बहु के देह में माथा में चक्कर आवे लगल। तोरी बुझलही? हो काका, ओकरा बारे में तऽ कहबे नहि करह। तोरा पता है ओकर तऽ नजर बाप रे बाप जकरा ऊपर पड़ि जाइ है एतऽ से लऽ कऽ सिलीगुड़ी तक छोड़ै नहि है। से तऽ सहिए कहै छै, सहिए कहै छै। ओ डाइन नहि डाकनी है, डाकनी है तऽ ई मुँह की ताकै छ? ओजा बेच से झड़ा फुकवा नहि देलह? ए, हम कतऽ लऽ जाउ, कतऽ लऽ जाउ? हमरा नहि जानकारी है ओझा बैठ के, हमरा नहि कोनो जानकारी है। तो हम बजा दिया? हाँ बउआ, हाँ बउआ, केनाहितो कऽ हमरा बहू के ठीक कऽ दे, केनाहितो कऽ ठीक या कऽ ना दे। ओझा बेच से देखा दह, नहीं तो कुछ भी भऽ सकै है। आए हो, हम ओहन सुंदर तोरा देलियऽ, हम खोजि कऽ आ बियाह करा देलियऽ, तकर बाद तू एहन बात कहला। हम आबै छियै ओझा के लऽ के। बजे ना बउआ। हाँ हाँ। बड़ा भला होतौ तोरा, बड़ भला होतौ बाबू हमर, बड़ नीक करैया हमरा खातिर, की की नहि करैया। चलियो चलियो सरकार चलियो, अहाँके तऽ सबटा बात बतेबे केलहुँ। आउ आउ। गे अचानक हमरा बहू के की भऽ गेल रे? हो काका, बाप रे। हो बाहर लाबा, बाहर लाबा, बाहर लाइए भैया। अरे चूना ला। बाहर लाबा काकी के। बाप रे। अइयो सरकार। ये अच्छा अच्छा कहै बहू के हमरा तेल से लगे घोचिया तोरा पर। देख लियो, अपना नजर से देख लियो। उठो उठो। लाबा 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 लाबा, बाहरे में लाबा। अरे बाप रे, बुझियौ बियाह कऽ के लेलियै सएहटा सुहागो रहै तखन तक नहि मनेली। हँ, सबटा बात कह, खोल के कह। ओरिया कर। की केना भेल? ओरिया कर, ओरिया कर। बाबा बाबा, बियाह कऽ के लेलियै आ हम दुनू प्राणी चाहलियै कि होटल में जाके खैतियै, आ से रास्ता में दुनिया जोगिया नजर लगा देलकै एकरा। लगे शौक से होटल में। हाँ। हाँ में तो डनिया तो बहुत होता है। उएह दुनिया से न लगा देलकै नजर। यहाँ नजर लग गया। जा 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 कहीं जा देख जा। लियौ। हमरा कहीं हो देख जेतै, लियौ, हो पूरा जाएगा ठीक। पूरा भियार के देख लियौ। हो यो जाएगा बाबा ठीक। अपन बस में रहू, छौनिया मारू, दृष्टि से छौनिया देखियौ ना मारू। कनि नीक हाँ, से। बाप रे। कनि देखियौ, देवी देवता के खिराउ, एगो भजन गाइए। भजन उठाई, भजन उठाई। आलू ना खैला दे सुथानी ना खेला दे सुथानी ना खेला दे घर बसिया देवी तूता खैले बसिया भात गे घोंघरिया देवी, तूता खैले बसिया भात गे घोंघरिया देवी। आझा से देख लियो तोरा जोगिन से देख लियो गे, जोगिन से देख लियो गे घोंघरिया देवी, तोरा ओझा करतौ सोझा गे घंघरिया देवी, तोरा ओझा करतौ सोझा गे घंघरिया देवी। आलू आना खेला दे सुथानी ना खेला दे सुथानी ना खेला गे घोंघरिया देवी, तोरा ओझा के तोरा ओझा करतौ सोझा गे घोंघरिया देवी, तोरा ओझा करतौ सोझा गे घंघरिया देवी। हाँ, देवी देवी आबि गेलै, देवी आबि गेलै। बाबा बाबा, देखियो देखियो। देखियो छत मारि कऽ। कौन है? मारि गे। बोलिए जल्दी। आइ गुड़ रहे, डंडा लऽ कऽ, डंडा लऽ कऽ। बोलते हैं कि नहीं बोलते हैं? हम छियौ फुसनी देवी। फुसनी देवी? हाँ, बाप रे, फुसनी देवी तऽ खतरनाक है। बहुत बढ़िया। बहुत बढ़िया है। बढ़िया है। बढ़िया। हाँ। अच्छा। बात नहि बुझै छी तू। एकरा बढ़िया के बढ़िया कहै छी। फुसफुसा के लऽ जेबो, हम अकेले रहै कते छी। ताकत है। अहाँके ई बेचारी की बिगाड़ल? हाँ? आँय? अरे की बिगाड़ चार बेच लगेगा तो प्लेट सही हो हमर बाप जाएगा। की बिगाड़लक? बाबा। बोलिए जल्दी। छोड़ि दियौ, छोड़ि दियौ, छोड़ि दियौ, हमरा बहू के छोड़ि दियौ। अहाँके हम सिरनी के लड्डू चढ़ायब। बाबा। अस्थिर रह बाबा, देख रहलै हन। ओ बउआ। हाँ। सब जानि रहल छियौ के छौ से। जानि रहल छियै। हाँ। के है, के है? ओकरा मंगा दियौ अपना चौपाई पर। ओकरा हाँ मंगा। सरकार। मंगाओ। और बढ़िया के। हेतै, बजाओ बजाओ, देख के है लेबै। से देखबै, हमहूँ हमहूँ देखबै के है। बजाओ। पूरा टोला में ओकरा नचबै के है, नचबै के है। बाप रे बाप। नहि छोड़बो। छौ गाँवे बाप के। के हाथ गाँवे के है। हाँ। अरे बजाओ ना सरकार, बजाओ ना, बजाओ। बजाओ बजाओ भटिया के। हाँ हाँ। बजा रहल छै। हम नहीं अबो, हम नहीं अबो, नहीं अबो। आइ तक कोनो ओझा, कोनो ओझा हमरा नहीं बजा सकल के सामने में। गाँव वाला के सामने हम चलि आब, अगर तोरा बुलावा पर चलि गेलियो तऽ हम गाँव वाला के सामने में चलि जाब। आ हम नहीं चाहै छी कि गाँव वाला के नजर में हम आबी। रुक रुक, तोरा अतै से हम अतै से ओझा तोरा हम सोझा कर दै छियौ, अतै से तोरा हम सोझ कर दै छियौ। देख जा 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 ओझा की भऽ गेलै? ओझा जी के की भऽ गेलै? अरे बाप यौ बाबा यौ। या चूड़ा यौ उठो। रे चूड़ा। गाँची लागल है, जल्दी दाँत में पानि। हले, पानी मार। बाप पानी रे मार। बाप रे बाबू रे, हमरा भऽ बहू के नहि भूत छुटतै। यौ सरकार, की भऽ गेल यौ अहाँके? आँय, हमरा बुते नहि आयत, हम जाइ छी। जा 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 जा। हमरा बुते नहि। जा बाबा। जा। जा बाबा। यौ। या, या, या। यौ। रे चूना लाल, अब हमर बहू केना ठीक होतै रे? रे केना ठीक होतै रे? काका, सब ठीक भऽ जेतऽ। रे अधूरे हमर बहू रहि गेल रे। सब ठीक भऽ जेतऽ। ई जल छीट दह, जल छीट दह। जल छीट दियै? हाँ, आ बढ़िया ओझा बेद से देख देखा लिअ बाद में, अखन उतरि जेतऽ। जाय हो हमरा घर के देवता पितर, कुल देवता पितर के नाम हम लऽ कऽ तोरा रोज डेली नहा के पूजा करै छियै। तोरा में शक्ति है तऽ हमरा बहू के जे है ठीक कऽ दह। जय हो देवता पुत्र। हाँ हाँ। जय हो देवता भगवान पितर। के सुमरि के ले। जय हो देवता पितर, जय हो देवता पितर। बाप रे। सब ठीक भऽ जेतऽ। ठीक भऽ गेलै? ठीक बहू भऽ हमर ठीक भऽ गेलै। मन हल्लुक भेल? एतऽ किया हमरा चिन्है छियै? हाँ। तू ठीके कहली, तू ठीके कहली। ठीक भऽ गेला ना? हाँ, हमर बहू ठीक भऽ गेल। पोखरि से लेलियै रहे। हाँ हाँ, हमही छलहुँ। हाँ, आ हम अहाँके सएह भेली। काका। आ यहाँ हमर बहू भेलियै। आब चलै छियै, ठीक भऽ गेल? हाँ बौआ। चलै छियै। अखन तक सुहाग रात नहि मनेलियै हन का। जाइ छी, पूरा सन पूरा कऽ दै छी हम। जा ने, तू जे करिहा से करैत रहिया, हम चलै छियै। जा जा। जा। जा जा जा, जा, चलिए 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 चलिए। रे यहाँ तऽ केहन आदमी छी ओ, केहन आदमी छी? अखनो तक टकटकी लगेने छियै? आँय रे, बियाह केलियै लेकिन अखन तक सुहाग रात नहि मनेलियै। आब उएह रसम जाइ छै पूरा करै लए। एहिमे अहाँ सबके देखैके जरूरी नहि। जाउ जाउ, अपन घर जाउ, जाउ। हे।